दीदी। हाँ। लेकिन जब तू अपना दुल्हा के कोई पराया औरत के साथ देखबी तो तोरा से केना बर्दाश्त होतो? की तू ई बर्दाश्त कर सकबी? ई की बाजि रहल छी बुधनी? किया ने बर्दाश्त करबै? आँय, जब हम जे छै अपना पतिके हम दोसरसँ शादी करेबै तऽ किया खुशिएके लेल ने? आँय, जे आइ जे हमरा एगो संतान होय, आगे जे छै वंश बढ़े, आओर अहाँ हम दुखित हेबै? नहि, एना नहि भऽ सकै छै। ई तऽ आओर हमरा खुशी हेतै बाबूजी। हँ, से तऽ बात सही कहै छै बेटा। बहुत अच्छा बात दीदी, तोरा सन समझदारी हर महिला में होइके चाही। तू बहुत समझदार छै। और लोग कहै छै ने, हमेशा भगवान अच्छे इंसान के साथ ही कष्ट दै छै, अच्छे इंसान के दुखो दै छै, और वही इंसान के दुख दै छै जेकरा अंदर समझदारी होइ छै और सहै के क्षमता होइ छै। सही बात छै, तोरा अंदर बहुत क्षमता छै कि तू बहुत बड़ा से बड़ा दुख सहि सकली है। कोई छी अंगना में आय? दीदी के। हाँ बाबूजी, गोर लगै छी। खुशी रहो, खुशी रहो। यहाँ। दाय, सबके प्रणाम करियो ना, कहलियो सबके प्रणाम कर। हमरा नहीं, हमरा अहाँ दीदी लागल। तीर हे दाय। बैठू बाबूजी। बड विलक्षण कन्या छै ने। बहुत हैं? अच्छा छै। अपने अपने दीदी जकाँ छै दुनू बहिन। बड नीक। बैठ दीदी, यहाँ पर बैठू। बैसू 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 चुना लाल जी, बैसू बैसू। और सब कुशल मंगल छै ने चुना लाल जी? एकदम ठीक छै। ठीक कुशल छै ने? मंगल, हाँ। अच्छा, अबरी खेती बाड़ी के की हाल समाचार अछि? खेती बाड़ी तऽ कनि तो लागल भिलल कऽ लेलहुँ। अच्छा चलू ने, समय बदलै छै। हाँ। हर आदमी बदलै छै की। हाँ। हैं? बुझलियै? तऽ आओर सब कहियौ बुच्ची। हाँ, सब ठीक छै काका। तऽ आइए जे छै से आब मुहूर्त निकलल जाइ छै, पंडीजी कहलखिन हन। हाँ हाँ। तऽ हम जाइ छी, सब चीज लऽ कऽ आबै छी। अहाँ अयलहुँ? अहाँ कतऽ चलि गेलियै? तखनसँ हमरा जी घबराइ छलै जे कोने गेलखिन कोने नहि। अरे कहाँ ने जेबै, जहाँ जहाँ मन लऽ जाय तहाँ तहाँ जाइ छियै। आ ई तू कोन फैसला लऽ लेलही? ई फैसला हमरा नहि पसन्द हौ। अहाँके नहि पसन्द छै, हमरा पसन्द छै ने? आँय, ई दुख तऽ हमरा होबाक चाही। हम जे छै से एने एने भटकते रह, हम घबरैते रह। गे, हमरा कोनो दिक्कत नहीं है, हमरा कोनो दिक्कत नहीं है। तू सुख से रह, खुशी रह, खो पी, आराम कर, ई सब बात छोड़। ई खुशी नहि भेल? रातिमे अहाँके ओते जे छै समझा कऽ कहलहुँ, ओते अहाँके सिखेलहुँ, हम अपना लऽ कऽ अहाँके जे छै से शपथ देलहुँ रहए, आ तैयो जे छै से एहि बातके अहाँ जे छै मुकरि गेलियै। आँय, एको रत्ती जे छै से ज्ञान नहि यऽ। खुशी तऽ तखन हेतै जे आइ जे छै अपना घरमे एगो संतान हेतै आओर वंश जे छै से आगे बढ़तै। ई ती की कऽ देलही ई बात? आँय, तू क्रिया खिया कऽ हमरा तू बान्हि देला बंधन में। क्रिया? हमरा ई बात नहि करे के विचार छलै। जे हमरा किस्मत में भगवान लिखलकै उएह के लऽ कऽ हम जे है जिंदगी निमारि लेतियै। नहि। आ तू जे ई कोन फैसला लऽ लेला, हमरा क्रिया खिया कऽ बान्हि देला, हम कुछ नहि बाजि पबै छी। हम जे छै से नीक फैसला लेलहुँ। आ ई क्रोध आ ई तकलीफ तऽ हमरा होबाक चाही, लेकिन ई तकलीफ अहाँ करि रहल छी जे आइ अहाँके हाथ हम दूसरा लड़कीके हाथमे दै लए जा रहल छी, तऽ हमरा ई बातके दिक्कत। लेकिन नहि, हम जे छै से दुखित नहि छी, हम जे छै से खुश छी। अहाँ जे छै से बातके कबूल करू। आ लड़की आबि गेलै अपना दरवाजा पर। क्रिया खियावे से पहले जे ई बात हमरा मालूम रहितै आ कहि देने रहिता तऽ हम किन्नौ नहि बात के मानतियौ, लेकिन पहले तू हमरा क्रिया खिया देला, मजबूर भऽ गेली। अब जे कहबे से तऽ हमरा करे पड़तै। आउ घर आउ, हम सब चीज सजाउ। बाबूजी, आइ की कर रहल छियै? बेटी, बेटी, तू चुप रह ना। कोई बाप अपना बेटी के लिए बुराई नहीं सोचे, भलाइए सोचे, बुझली? तू किया कानै छै? तू नहीं कान ना बेटी, नहीं कान बेटी, नहीं कान। बाबूजी। बेटी, तू नहीं कान, तू नहीं कान। कोई बाप अपना बेटी के लिए बुरा नहीं सोचे, भलाइए के लिए कहे। हमरा पास से तऽ नहि पाइ आयल, ताहि दुआरे ने हम तोरा एहि घरमे करै छियौ। नहीं तो हमू तोरा बढ़िया घर में कर दिलियो। आइयो घर तोरा लिए बढ़िया छौ बेटी। की कुटुम्ब हम ठीक कहै छियै ना? की हम कहू, नसीब तो हमर खराब है, बुझलहुँ जे बेटी के धूमधाम से एहि घर में बियाह केलहुँ आ एगो संतान नहीं भेलै, ताहि दुआरे की गे बेटी। हाँ, ताहि दुआरे नहि हिनकर बेटी अपन दीदी के जगह लऽ रहल छै। जगह लऽ रहल छै। अगर संतान रहितै तऽ कते खुश रहितै। चुप। नहीं बाबू, कोई बात नहीं, नहीं टेंशन करू। भगवान जे करै छथिन ने, सब ठीके करै छथिन। किस्मत से बढ़ि के कुछो नहि होइ छै बाबू। किछु नहि होइ छै बेटी। अइलै सुबह के लगन सुबे, हे सुबे, अइलै सुबह के लगन सुबे, हे सुबे। चलो जीजाजी, आ दीदी। चुप दीदी, नहीं कहा। किया कानै ना, नहीं कहना। किया कानै छी बेटी? अरे आबे तोरा परीक्षा के घड़ी एलौ है। अरे मारा शांत से तू बैठ, बैठ बैठ बैठ, शांत से बैठ बैठ। अरे आबे तोरा परीक्षा के घड़ी एलै है। चुप, मुंह मत कर, मुंह बंद कर। हिम्मत वाली छै ने, हिम्मत वाली छै, मुंह बंद कर। उठ ना। धूपा के डाली धैने नहीं कानै छै। भेर हे लाली बेटी लागी गेले की मिया के जोता है। धूपा के डाली धैने झार भेल हे लाली बेटी लागी गेले की मिया के जोता है। पहले से कहता है बेटी तनुआ ताना बाती है और लागई हीरा लाल है। पहले से कहता है बेटी तनुआ ताना बाती है और लागई हीरा लाल है। कथिएला आहो पापा तनुआ ताना कथिला कानै छै? धीरज राख। धीरज राख, धीरज राख। हिम्मत कर बेटी हमर छै, नहि कानतै यौ। कते हिम्मत छै। राति भरी आहो पापा तोहरो हवेलिया हो, भोर होइ छी परदेसिया के साथ हे। राति भरी आहो पापा कथिला कानै छै? तोहरो बाप, कथिला कानै छै? हवेलिया हो, भोर होइ परदेसिया के साथ हे। दीदी, ये कान में करबी? अब सिंदूर दान के रस्म पूरा कही ना, ये सब जते अपन अपन घर। ए, लो जो, लो जो। जीजाजी, आलियो। हाँ साली जी। एनी बैठो दीदी घूम कर। अब सिंदूर दान करियो। हरे हरे मारा बापा रे केसिया सम्हारे। पहले माला पहिरायल जाइ है। माला पहिरायल हमरा जमाना नहीं छै। गिरा ना, रस्म पूरा करही ना। अरे जयमाला जाओ कर। सर, जाओ। नहीं कान। दीदी, नहीं कथिला कान, हम छियै ना कानै छै? बहिन जाकर रखतो। हमर दीदी बड़ नीक छै, हमर बहिन। नहीं टेंशन कर अली। तू पराया ठान नहीं छै, बहिन लग जाइ छै। तू नहीं कान। दीदी। अरे नहीं कानै छै, नहीं कानै। पहना दे जीजाजी के। एके गो माला मंगेलिए हन, जल्दी जल्दी में शादी ब्याह छै तऽ दिनो नहीं छलै जे सब कुछ पूरा कहू बढ़िया बढ़िया करतिए रह। अच्छा कनी दुर्गा, अच्छा तला। कथी ला कानै छी? सुबह हो सुबह। धर। सुबह हो सुबह। ओम मंगलम भगवान विष्णु, ओम मंगलम गरुड़ध्वज, ओम मंगलम पुंडरीकाक्ष, ओम मंगलम तनिहरु। जीजाजी, अब सिंदूर दान के रस्म करियो। अरे अरे नहीं कान। मारा बापा रे महिया संहार गेला रो, मंगिया से सिनुरा। केहन भगवान नसीब देलकै। कथी ला दाइ कानै छै? हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।